जेनाकि अपने लोकनिके बुझल अछि जे होली रंगक पाबनि छै, एहिमे मारिते रास रंगक उपयोग होइत छै। से अपना देशमे सेहो होली मनेबाक रंग बिरंगक तरीका छै, अर्थात होलीक मारिते रास रंग छै। से अपने लोकनिके हमरा लोकनि मिथिला चैप्टर के विशेष कार्यक्रम देशक होली में होलीक विभिन्न रंग सबमे सँ कोनो एकटा रंगसँ अवगत करेबाक प्रयास करैत आबि रहल छी। सएह क्रममे आइयो एकटा रंगक संग उपस्थित छी, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देखब शुरू कऽ चुकल छी मिथिला चैप्टर। हम छी अक्षय। फगुआक एकटा अजगुत रंग देखबाक लेल आइ अपने लोकनि के मिथिला सँ बाहर उत्तर प्रदेश लऽ चलै छी, बरसाना, जतऽ के लठमार होली बेस प्रसिद्ध छै। ई होली बरसानाक संग संग वृंदावन, मथुरा आ नंदगांव में सेहो खेलल जाइत छै। मुदा अजगुत गप ई जे राधा कृष्णक समय सँ चलैत आबि रहल ई होली रंग सँ नहि अपितु लाठी सँ खेलल जाइत अछि। असल में ई होली के खेलैत काल महिला लोकनि पुरुख पात के लाठी सँ मारै छथि आ तैं एकरा लठमार होली सेहो कहल जाइत छै। बरसानाक विश्व प्रसिद्ध लठमार होलीक जँ गप करी तऽ एकरा मनेबाक परिपाटी सेहो अद्भुत छै। एहि होली में महिला लोकनि जिनका हुरियारिन कहल जाइत अछि से लाठी लऽ कऽ हुरियार मने पुरुख पात के चौल करैत पीटै छथि आ पुरुख लोकनि माथ पर ढाल लऽ लाठीसँ अपन बचाव करै छथि। आ एहि सभक बीच महिला आ पुरुखक बीच गीत संगीतक प्रतियोगिता सेहो होइत रहैत छै। कहल जाइत छैक जे एहि परंपराक शुरुआत आइसँ लमसम 5000 वर्ष पहिने भेल छलैक। पौराणिक कथा अनुसार एक बेर जखन नंदगांवसँ कृष्ण राधासँ भेटबाक लेल बरसाना गांव पहुँचला तो राधा हुनक सखी सबके खौंजाबऽ लगला, जाहि कारणे राधा हुनक सखी सब कृष्ण के ग्वाला सभक लाठीसँ पीट पीट कऽ अपना आपसँ दूर करऽ लगली। ताहिएसँ नंदगांव आ बरसाना में ई लठमार होलीक चलन शुरू भेल आ ई परिपाटी आइ सेहो खूब धूमधामसँ मनाओल जाइत छै। आइयो नंदगांवक युवक लोकनि बरसाना जाइ छथि तऽ खेलक विरुद्ध बरसानाक महिला लाठीसँ हुनका लोकनिके भगबै छथि आ युवक एहि लाठीसँ बचबाक प्रयास करैत अछि। से युवक जँ पकड़ा जाइत अछि तऽ ओकरा महिलाक वस्त्र पहिरा नृत्य कराओल जाइत छै। तऽ ई बरसानाक एकटा अद्भुत होलीक रंग अपने लोकनि देखलहुँ, जाहिमे महिला लोकनि पुरुषके लाठीसँ पीट कऽ होली मनबै छथि आ पुरुष लोकनि अपन बचावमे माथ पर ढाल रखै छथि। काल्हि फेर कोनो रंगके संग उपस्थित हैब। एखन दिया विदा। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।